कहै छी गे? कहै छौ की आइ तऽ न घरमे चाउर छौ आ न तरकारी तीमन छौ, आइ हमरा मन तऽ छलौ गैसो मुर्गा सठिए गेल छौ आ तब तू कहै छी मासु खेबै। मुर्गा सौंसे आनबै बुझली ने, आ उ केना के हेतै तऽ आइ की कर तो तऽ दिमाग लगबऽ पड़तौ तब हेतौ, ओना हेतौ? हँ, लगा ने दिमाग। रोड पर देख बहुते सब चलैत रहै छै, मोटरसाइकिल बाइक वाला सब। बैठो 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 जल्दी बैठो। भेलै? अच्छा ठीक छै। हमे दोसर गाड़ी पर आबै छियौ की? हेतै हेतै हेतै, जल्दी हेतै आउ, ने। हम राखि देबै आ चलि जेबै, हमरा काम हेतै छै। हम जल्दी चलि अबै, कोनो एतऽ बिशनपुर चौक पर दवाइ दुकान छै ओहिठिना रोक दियौ। अच्छा ठीक छै। एतै ले। रखू बाप रे, एते जर्किन लगेबै तब जल हेतै? आब जर्किन लागि जाइ छै ने, ओते उसका उसकी जे नहि देखै छियै? नहि जेबै, जाओ, नहि जेबै हम। लिअ, नहि जेबै तऽ नहि जेबै, जाओ। चलि एली गे। भैया अच्छा बुझली। आब आबऽ दी ने, आओर दोसर एतै ने तऽ ओहिना करबै। कथी भेल छै? बैठाउ बैठाउ बैठाउ, हॉस्पिटल लऽ जाइ छी। बैठाउ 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 बैठाउ। गाड़ी भंगठल छ। नहि नहि नहि। नहि भंगठल छ ने, सुन ने। हँ। नीकसँ नाना जी आ दैया के ओतऽ दवाइ दोकान लग उतारि कऽ दियौ, आ हमे तीन गोरा बैठबै तऽ ओतऽ पुलिस से पकड़ि लेतै, बुझल ने? हमे दोसर सिटी रिक्शा पर आबै छियै तब। ठीक छै, आबू आबू, हमरो जल्दी छै, हमरो जल्दी छै। हँ, नीकसँ नाना जी। हँ, जर्किन लगबै जा, नहि बैठबै, जा, नहि बैठबै। की भेलै गे? हमर बेटी के बड़ी जोर से मन खराब भए गेल छै। तोरा बेटी के की भेलौ से? पेट में दुखाबै छै, पेट में दुखाबै छै, बुझला? हँ। एकोटा गाड़ी वाला यही नहि आबै छै, आइ लागै छै हड़ताल छै। अच्छा ले ले, या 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 या, नेने जाइ छियौ। कह तऽ बेदरा के की भए गेलै? बेदरा के की भए गेलै कह तऽ। ले बैठ बैठ। बेटी के कौना नहि करियौ। ए जमान जहान कुछो नहि हेतै, बैठ न। हँ। एना सुना ने। बैठ। नीक से बैठ। नाना जी आओ। हँ, नीके से नेने जाइ छियै। बुढ़िया केना केना अथी जकाँ करै छै, कोनो कुछो कए दै छियै से अहाँ रह ने, कनि लागि गेलै। तोरा संगे जा नहि जेबो। ए नहि जेबही तऽ नहि जो, ओने कहूँ टटायल बोली रहै छै गे, लगले पेट में दुखाइ जाओ, लगले नहि जेबै। ले नहि जेबै तऽ जो, हमरा कोनो नहि छै से जा दे हमरा। कते भेलो गे? देखा दे। देखी ने कते छै गे। एकटा, दूटा, तीनटा तऽ मोबाइल भेलै, अगे पर्स वाला, पर्समे पैसा। कते देखी गे, देखिए ने पैसा। अगे ऊपरे में जाक जाक मारै छै गे। अगे नुका नुका लोग देखतो, बुझली ने? चल गे, आब आइ चल, आइ बेसी जे अथी करबही ने लोग पकड़ लेतो, चल। एकटा छोरा कम छलै चौक पर आया तऽ फोन करियौ, फोन करियौ। हमर पर्स मोबाइल की भेलै? इएह छोड़ी आ ने शायद लेलकै यौ। अरे, मोबाइल की भेलै? शायद ई छौड़ी ने ला लेलकै। बाबू गौ गाने गेलियै तोरी बहिनी गौ बाप हे गौ सब चीज लए लेलक गौ कुछो न बचलो पैसा कौड़ी सब पार भए गेलै गौ। पर की भेलौ? कथी लए कपार पीटै छ? ओ हौ सहयोग केलियै एकटा छौड़ी गऽ बुढ़िया गऽ सब चीज लए लेलकऽ मोबाइल तोबाइल पर्स तर्स सब किछु लए लेलकऽ बाबू। एक दुईटा छोड़ियो के देखलौ तऽ साइड में जे बैसल रहै। हँ वएह छौड़ी हमर मोबाइल या पर्स लए लेलकै हौ। हौ हमरो मोबाइल या पर्स निकालि लेलकै। तोरो हँ, छोड़ी सुन छै कहाँ? तोरो छै ओहीमे सँ गौ बा। छै कहाँ कोना गेलै? हम किया नहि गेलियै गौ? तोरा की भेलै हौ? मौगी देखला बुढ़िया मौगी का कथी भेला से? ओ हमर मोबाइले छीन लेलकै, चोरा लेलकै। हे ला एकरो लए लेलकै हौ। कथी भेलौ? कथी भेलौ? वएह बाज हमरो देखो पर्स। ओहिठिना अथी भीता पर रुकल रही, कहलकै हॉस्पिटल लाना जाय लए आ देखा छियै ओहिठिना कहलियै ठीके छै नाना चल आ जर्किन लग लगलै तऽ कहै छै, हौ तोरा पर नहि जेबऽ हम। हे गौ, गौ, एक तऽ हम लोभी हमरो मोबाइल लए लेलकै। देखऽ 25,000 के मोबाइल छलै, काल्हि खुमा आनने रहियै। चल चल ओतऽ देखै छियै ओकरा। एक तऽ हम लोभी छियै तकर बाद तोरा आरके ओहिना छौ। साइकिल राखि दे, देखै आबै यही बैठो। वही पे जेबो। हाँ, साइकिल राखि दे। साइकिलो ने लए जाइ। हाँ, साइकिल ओतऽ से लए कऽ आबै छियै। पहिने पैसा टका ओने छीन लेन छै, लए लेन छै। आइ भेटतै तऽ आइ दमन की चौकी चुन तऽ बुढ़िया। अरे बुढ़िया, अरे अरे सुन तऽ। दुखाइते छै। पेट में दुखाना ठीक भेलौ? आब बियाह करे के हो या? चल निकाल जल्दी। पेट में दुखाइ छै, चल निकाल। के लन छै, के लन छै? चल चल तोरा देबौ। हैया लुटा के राखने छौ। गे, तू कहै छौ तोहर नाम, तू कहै छौ ओकर नाम। के लन छै? जल्दी हम कह। नहि लेलियै, लाइट ओ लाठी लेलकै। दहन यही लाग दहन दहन। कहबी निकाल, निकाल, तू निकाल, तू निकाल ओकरा। तोरा इएह काम सुन करै छी? लोग जाइत रहै छै रास्ता में, लिफ्ट मांगि लै छै, पर्स मोबाइल चोरा लै छी, इएह काम सुन गेला। चल निकाल जल्दी। ओ सिखा देलकै तब तू करना घुरै छी। ओ जे जे कहै छौ से से करै छै। मारिए देबो। चल निकाल जल्दी, जल्दी निकाल ना, जल्दी निकाल ना, जल्दी जल्दी निकाल। फट एहन काम फट करबी, एहन काम करबे? बुढ़िया हम कहै छै बड़ी जाचू छै बुढ़िया। चल निकाल, चल चल निकाल। देखी सब सामान के गौ। देखो ई हमर मोबाइल छै, देखो। पैसा तैसा ई चली हमर गेलौ। करे ले बाकी रह गेल छौ तोरा आरके। यो मोबाइल चोरी नहि आबै छीन लेलक। नहि नहि यो यो मोबाइल नहि यो पकड़ पकड़। छीना छीना ओ मोबाइल छीना छीना छीना। आइ दिन तक देखले रही रोड में, मारि के फेंक देबो, बुझलो? इएह काम से बाकी रह गेलौ। कान पर, कान पर। कान पकड़ै छै, नहि करबै। आइ गाना नहि करबी। नूने रोटी खेबै मगर एहन काम नहि करबै। अरे सही में तोरे मैच छौ। आइ कोनो शौक छौ? गाने जाओ। एहने काम करै छै? माय बेटी के एहने काम सिखबै छै? अरे चैन में आइ छै। हँ। आइ कना दिन तक कना देखले बाजै रही इएह रोड में, धंधा तऽ करै बुझि ले छै की ई करै सब। छौ हम। सब नहि करबो दिने आब, देखार। नहि करबो, कान पकड़ो, चल नहि चल करबै। चल भाजो, तब चल निकाल। कहै छै लोग कहै छै छौड़ा लोग छौड़ा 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 जमसँ तऽ 85 छौड़ी जम भए गेलै गौ बा। ले हेलमेट ले, ले ककर की छै, ले ले। कना केहन लगै छै? ई मोबाइल तो छै? नहि, ई मोबाइल हमर छियै। ई कोन छै? ले ले। लाउ। भेल ना?